बिजली। हाँ मलकान। नाश्ता नहीं भेलो? भऽ गेल मलकान, आबै छी। ई तऽ आइ काल्हि कुछो नहि टाइम पर करे, मोर बढ़ि गेल एकरा। सब औकात पर लाबऽ पड़तै एकरा सबके। पैसा 2 दिन बंद कऽ देब तऽ भऽ जेतै। लियौ मलकान। ई कथी एते सुखा सुखी? आँय, घर में चना नहीं छलो, बादाम नहीं छलो? छलै मैडम, लेकिन भूलि गेल छलियै पानी में दै ले। देखी तऽ इहो ठंडे है। झुमकी कतऽ है? झुमकी घरे नहीं है मलकान। मुंह कथी तक तू खोज के आन का नाश्ता नहीं खाते हमर बेटी। होते मलकान। पागल कहीं का, केहन केहन नौकर के हम घर में पाल रहल छी की जाने के लिए, दिमाग खराब करी। झुमकी गाय, झुमकी क्या ने गेलिए कतौ छोड़ी बिला जाए है तऽ बिलारे जका। झुमकी गाय कतौ नहीं नजर अबै है। तो आइ हमर काम कोनो हालत होय के चाही। हाँ आइ जाय है मलकिनी घर से, बुझलिए कि ना? आ ई काम सक्सेस भऽ जायत अहाँके। अहाँ सब कुछो नहीं करब, अहाँ सब लेट करबै तऽ हाथ से निकलि जेतै। होते लिअ राखू, काम नीक से होबाक चाही हमर से, हम कहि देली यऽ। पैसा देने छी अहाँके, झुटका नहि देने छी। होते मम्मी के कहबो ने केलिए, अल्लू खेत में चलि एलिए। आ हमर रबिका साथी कहै छलै से खेलै लए अयबै, अयबो ने केलै। क्या हम अकेले कथी करियै? जाइ छी घरे तऽ मम्मीके कहबै बाजारसँ माउस आनि दै ला। क्या माउस ने पहिले पहाड़ बना लै छी। हाँ ए तू एतऽ आबि कऽ खेलै छी? चल न तू पहिले घर, तऽ तोरा देखबै छियौ हम। चिट्टी लागी पहाड़ बना। झुमकी! पहाड़ पे। झुमकी। हाँ। अल्लू बाड़ी में एलही तऽ ककरो घर में कहि के एलही गा? नहीं कहलिए। चल मम्मी बोलबै हो घरे, चल। मम्मी बोलते है, देखी ना चिट्टी लागी पहाड़ बना देलिए। हाँ तू अपनो लागी बना लेती तऽ निमने रहितियो। हाँ वो टूटे जाता है। चल। चल। हम तो अब तक नाश्ता खाइयो लेलिए आ ई बिजली के भेजलिए झुमकी के आनल, अखन तक नहीं एलै। नहीं बुझै छी, टंडेली मारित होतै। एकरा अपन औकात में लाबऽ पड़तै, नहीं तऽ ई हमरे माथा पर बैस के तांडव करतै। एहने नौकर। राति में एती ना। आलू बाड़ी में छलै। अल्लू बाड़ी में छलै, तू कथी करै छलही? 1 घंटा लगे है। नहीं भेटै छलै। नहीं भेटै छलै कथी? उ एलियै ने, नहि भेटतै। तब सुन, हम जाइ छी कनी काम हमरा बाजार में। हाँ। बुझली, कनी लेट से अबो। झुमकी के ख्याल रखे, ओकरा खाए पिए ला जे कहतो से दी, घर के साफ सफाई, कपड़ा खींचनाइ आ बिछौना मिलनाइ सारा सब सटि चीज। गेल छै। तो लो आई है ना, सब चीज हम ही करो, तोरा के रखने छु क्या? होते मलकान, हम कऽ लेब। कौन? मम्मी सुन ना। हाँ? हमरा लागी माछ नेने आबिया। मांस खेबै हमर बेटा? हाँ माछ नेने गोर आबिया। My गे गे मुंह केहन आइ गे, तोरा के रखने छियो? एकरा मुंह में अथी लगा देते लोशन, सुखा टटा गेल हमर बेटी के मुंह। होते बेटी, मांस लेने अबा, चॉकलेट लेने अबो, कैडबरी। हां अच्छा। ले, हम जाइ छियो। तरकारी बाय बाय। कथी करबै मलकान? कहै छी तऽ मांस लेने आबो तऽ कथी बुझै छै? पर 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 बजे घर में नहीं बनिए सब। या, नाश्ता खाय ला लाब दू ना। नाश्ता खेबै? हाँ। लऽ कऽ आबै छी। अच्छा जो खेबै, तब साँझ में मम्मी माउस लकेतै तऽ हम माउस बना के खेबै। ले खेबही? हाँ। ले ले ना, खेबे ले ना। दे ना। पहिले चुपचाप उठि कऽ कल पर बर्तन धए ले, जो मज गो जो उठ। ओ तू उठल सुनै नहि छी, एकदम सुनै नहि। चल जो तो बर्तन धो कऽ आ दुआरा पर गोबर पड़ल छौ, जो ओ उठा कऽ। आगे झुमकी। हाँ। तू बर्तन मैजी छही, तू आलू नौकरनी हो ना? हाँ मम्मी नहीं बाजार चल जाए तो वो काम वाली आंटी नहीं है। हाँ। खाली हमरा से काम करवाबैत रही, नाश्तो छीन लेल बा, घर से भगा देल गो हमरा। आगे से बात है? हाँ। रुक, हम जाइ छी घरे, ओनिये से तोहर मम्मी के फोन क के कहै छी सब बात। अच्छा कह दिया। हाँ ठीक है। क्या नहीं के काम वाली आंटी तो नहीं क्या हमरा कते मारैत रहे। हेलो, हाँ ज्योति। हेलो काके, देखू ने हम चोरा के फोन कैलियै, कहलियै कि जे अहाँमे तऽ नौकरनी हेबे करे, तऽ झुमकी के देखलियै बर्तन सब मजैत। कथी, नौकरनी के अछैत में हमर बेटी केला मजतै? हाँ तऽ उहे बात हम झुमकी से पुछलियै यऽ तऽ कहै है जे मम्मी चलि गेलियै बाजार तऽ हमरा मारै पीटै यऽ आ नाश्तो नहि खाय देलकै कहाँ दिन। अच्छा से बात है, अच्छा ठीक है, रुक ओकरा हम देखबै छी। ले आब हम बाजार कथी जेबै, एकर अपन औकात देखबै, हमर बेटी से काम करेतै। मम्मी बाजार आर चलि जाइ कतहु तऽ काम वाली आंटी खाली हमरा काम करबै। बर्तन कते मजलकै, झाड़ू लगबेलकै। जाइ छियै मम्मीके फोन कऽ के कहि दै लए। गए गए ए ककरा फोन कर छी हैं? देखो जे दिमाग नहीं हो, नहीं हो, ई पर उखड़ियो लेबो हम। ककरा फोन कर छी? मम्मी के मम्मी की कहलो तो हैं? भऽ गेलो सबटा काम? काम भेलो सबटा? नहि भेलै। ई कहियो हिम्मत नहीं करियो अपन मम्मी के फोन करे का, कोनो चीज कहे का, न त काट के फेंक देबो। बुझ गेली कि नहीं बुझ गेली? समझ लीही। चल अंगना बाहर का चल ना, जासूसी करे हमरा ल। निकाल, चल सब काम कर, सब काम कर। बहुत बुझे छै की रे, ये हम ठीक कर देबो। चल ना, चल ना, सुननै नहीं छी, सुननै नहीं। चल काम कर, चल कर काम कर ना काम। सुननै नहीं छी, नहीं सुनै छी। चल झाड़ू काई जे मांगी तो हमरा से मांगे छै कि ताकि के लाभ भी का बाहर भी अंगना। झाड़ू को तो डाले, हमरा नहीं जाए। था नहीं हो, सबके था भए जेतौ। यो जो काम कर गो, इहे मौका है, चटसिन फोन कऽ दै छियै न, तखनी जे यहाँ से मौका चलि जेतै तऽ फेर नहि एतै। हेलो, अहाँ सब तैयार रहू, बुझलियै? आ हम जे है ने अखनी आबि रहल छी नजदीकमे, बुझलियै? अहाँ ओतऽ हमर वेटिंग करब। ठीक छै, राखू। होते लिअ, राखू। सबटा काम कऽ लेली, आब चल, तोरा खाइ लए दै छियौ हम। खा ले दे भैया। हाँ, चल न। अच्छा। चल या। दुनू आंटी खाइला। कथी? खाइला नाश्ता। तऽ लिअ, खो न, खो। ए, ए, कथी कर रहल छी? ए, कथी कर रहल छी हमर बेटी साथ? मलकाइन, ओ नहि खाइ छलै तऽ ओकरा फँसि गेल छलै। हमरा सिखाबै छै, हमरा हमरा चलाबै छै। चल तू, चल तू बाहर, चल तू बाहर, चल चल बेटी, निकल, चल बेटी। आगे तोरा ओते हिम्मत, हमर बेटी के तू खाए ला नहीं देली, तू दुख देली? आय, तोरा हम एते दया क के, एते माया क के त काम करे ला लेली। आय, तू हमरे बेटी के मारे चाहे छले? के कहलक अहाँके ई बात से? के कहलक? देखे वाला आदमी नहीं है? आय, हम किछो नहि केने, जकर तऽ नीक से रेख देख करै छलियै। कही त। हाँ, अहाँ एना कहने छियै। कथी केने छियै? बेटी, कथी केलकै, कही त। ई हमरा खाइला नहीं दै छलै, मारै छलै, काम करबाबै छलै। देखो रे, बहुते काम करी। लाज नहीं भेलो तोरा? ओते छोट बच्चा के साथ एता नहीं करत। केला गेली तू? बाज ना, केला गेली? मलकाइन, एहन कुछो बात नहि, एकर मुंह कान पोछै छली, खिबै छली गो। गे निर्लज्ज, आगे अखनो सच बात कह। सच बजै छी मलकाइन, हम झूठ नहि बजै छी, बल्कि इहे झूठ बोलि रहल यऽ। आ हमर बेटी बोलै छी? हमर बेटी झूठ कहतै? आय, हम नहि केने छी मलकाइन, हमरा कैला बुझल। कैला झूठ बाजै छै से कहि ने, कैला? तू कहै छी एकरा खियाबऽ ला लगल छली, आ ई बर्तन माजे केना गेलै? आय, अपने गेलै, हम नहि। अपने गेलै? ओ अपने जाय वाला, अपन खायल बर्तन नहीं उ माजे सके है, तू पूरा घर के ओकरा बर्तन केना मजेली गे? तोरा कनको दिमाग में नहीं सोचले कि ओते अपन बच्चा के हम केना काम करबियै? आइ तक हम नहीं काम करबी, ओ कत रखने छियो के बुझै छी तू? आय, कनको नहीं सोचले गे? आय, उ अपन के तू कनको तू माय नहीं छे, तोरो तो धिया पुता हो ना। आय, दोसर के बेटा बेटी के एना करे से पहले तू सोचले नहीं? कते दुख देले ओकरा। मलकाइन, अहाँ गलत सोचि रहल छी, मेन किछो हम नहि। गलत छलियौ? तोरा हम एहि घर के सदस्य जकाँ रख लियौ, डाँटि देलियौ तऽ कथी भऽ गेलौ? आँय, फोन उन लगे, आब हम कथी करियै कि आब ओकर मोबाइलके स्विच ऑफ भऽ गेलै कि की भेलै? आइयो एक घंटा पहिले बात भेलैए। कथी हम एम्हर पेड़ा ताकू? पहुँचै छी ओकरा घरे पर हम डायरेक्ट। मलकाइन, हमरा पर विश्वास तऽ करू। तोरा तोरा विश्वास करू तोरा? हम किछो नहि केने छी मलकाइन। किछो नहि केने छी। कोन है इएह? इएह ने। कथी कोन है? ए, कथी कोन है? आँय, कथी कोन है? ई कथी कथी? हाँ, के छल, के छलै? ए, के छलै कही? तोहे बजने छली ना? हाँ? तोहे बजने छली ना? बज, के छलो? हाँ? कथी तू सब षड्यंत्र करै छी हमरा? कही, कही, कही। मलकाइन, कहै छी मलकाइन, कहै छी। कही। हमरा अहाँके दान के लोभ लागि गेल छलै ग, ताहि खातिर हम एना गेली। मारे के प्लान नहीं छलै, बस एतबी किडनैप करे चलिए जे अहाँ धन संपत्ति हमरा देब कहि के, ओहिसँ अगाड़ी कुछो लोभ नहीं चलेगा। गलती भऽ गेलै मलकाइन, माफ कर दियौ। हम तोरा एते दिन से रख लियो, तू कहली तोरा घर वाला छोड़ देलको, तोरा हम अपन बहिन जकाँ तऽ रख लियो। मलकाइन, छोड़। मलकाइन, निकल जो अत्ता से। तोरा पुलिस फौजदारी कुछो नहीं करबो के लागी, तोरा हम मलकाइन तू निकल जो ओतऽ से चुपे जाबे धन नहीं के लालच चलि आयल छलै मन में आइ के बाद ले भी धन ले भी ल ले घर ल ले मलकाइन हम नहीं लेब हम बहुत बड़का पाप निकल जाओ करे जाइ छली तू मलकाइन निकल जो मलकाइन अहाँ निकालि देबै निकल जो ओतऽ से निकल जो देखी तो हम सांप के दूध पिया के रखने छलिए।